छियै बहन जाइ धन छियै के? चौक पर चाह पियै लए। ए काम धंधा तऽ होय हइए ने, आ जाइ छै चौक पर चाय पियै ला खाली। काम के करथिन एकर हिनका बाप? तब ओ जाइ छियै चौक पर घुमै लए, देखै हाँ छियै। खाली घुमबे करू आ काम धंधा नहि करू। काम मिलतै तब ने। किया नहि हमरा काम छोट मिलतै? छियै, कोइ रखते नहि छै काम। ए, हमर तऽ किस्मते खराब भऽ गेल जे अहाँ से बियाह करली। देखल के छोटका भाई के फोटो आ बियाह करा देल अहाँ से। जानती रह तऽ हम भागिए देती रह। ओहिए शुक्र मनाउ कि हम छी अहाँ न। तें ने एते बात कहै छियै। हाँ नहीं, हिनका आरती उतार देती जे बोले छोट छै पैघ जे। से नहीं होता है। हाँ नहीं अकल होता से तऽ होता कथी है। होइ है? किया ना काम करे जा जाइ छियै खोजेला? नहीं होता है करे छी। हम नहीं कमाइ छियै। तोरा से हमरा कमी छै? तऽ नहि छै कमी। कमेबै तब ने। हमरा देखै छी अहाँके माय कते बात कहै छै से नहि बात सुनै की छियै? कहतै? ए हिनका सुना के कहै छै, नहि काम एते धंधा कहै करबै छै तऽ से नहि कहतै। हद से फाजिल अथी सम्पत्ति छै, अथी छै। ए, ओहे से नहि होइ छै, समझलियै ने? आर चीज चाही कि एतनी गो भऽ गेली? किया नहि नमरली? एतनी भऽ गेली। एतनी गो छै तै लए की कमी नहि ने छै तोरा? नहि तुलकी बॉलिंग पॉलिंग हर चीज दै छियौ। हाँ मेंटेनेंस कर जे, तब कथी के दिक्कत छै? एतनी गो छी रहे दिक्कत है हमरा, समझलियै? आ कुछो ला दिक्कत नहि छै। आ काम करू गा, चाय नहि पिए के काम है, भर दिन चाय पीला चल जाइ छै चौक पर। देखियौ फेर किच छोड़ दै किच छी किच से किच बुझै भऽ छियै। रहल छै। की भेलै? की भऽ की गेल? भेलै गे छोरा? सदर खान दुनू प्राणी में खच खच होइते रहै जाउ। तें ने माँ कहै छलै तोरा, कहै छै कमाइ नहि छै, धमाइ नहि छै। कमाइ नहि छै, एकरा काज मिलतै तब ने काज करतै। जहिया काज मिलै छै नहि करबे चौक पर करै खाली छै। जैते छड़ी बाजी करेला ने। देखियौ। चाय पिएला जैते, कथी जाइ जाइ करेला? एते सुंदर कनिया अहाँ घर में छिते छी त छौड़ी बाजी अच्छा करऽ चौक पर जतै। कथी ला जाइ है? हाँ? चाय पीला जाइ कि लड़कियों सबके निहारे ला जाइ होते? अहाँ के अहिना रहैया। हाँ एनाहिते सदर रहै। खान लुलु लुलु आ कहिया लगा काम दे रहैया। करेला। बड़ा दुख से हम बेटा के पोसने छी। हाँ बड़ा दुख से तऽ हमरो माय बाप बड़ा दुख से पोसले आ बियाह करलकै, फ्रीए में नहि कऽ दे। इएह सब दुआरे तू कर देली जबरदस्ती आ तब हमरे पर अथी छै। बौआ, बियाह दान तोर न न होइतियौ, ताहि लेल सोचलियै कोन छुपा नुका के एकरा करा भीतर में देलियै। घुसि के हम थोड़ी देखने रहियै कि एहन नतिनिया छी। आँ अहाँके किछु चीजके कमी है? पहिरावा ओढ़ावा सब सब तऽ सिंगार, गलती सब अहाँ चीज। करलियै, छोटका बेटा के देखा देलियै, करा देलियै हिनका से बियाह हमरा। देखियौ, एहन तऽ सब दिन से होइत आ रहल छै। ए, होइत आँ? आबै छै। दाँत वाली रहै छै तऽ ओकरा की करतै? छुपा दै छै, बिना दाँत वाली के मुंह देखा दै छै। जेकर दाँत भीतर रहै छै ओकर बियाह भऽ जाइ छै। आँ? तऽ दाँत ओ वाली सब के हम नहि करै छी ई सब काम आ हम। छोट रहै छै तऽ बड़का के फोटो देखा दिया, बड़ रहै छै छोटका के फोटो घर दे। बनाउ कि हम कारी छी? रहै छै तऽ गोर के मुंह देखा दै छै, फोटो देखा दै छै, आ गोर रहै छै तऽ कारी के फोटो देखा दै छै। तऽ हमरा की बुझल रहे? हाँ? हमरा की हमरा तऽ एहिसँ टेंशन नहीं है, ई होइत आ रहल छी तऽ हमहूँ अपन छोटका बेटा के फोटो देखा के बड़का के अपना माथा बाली माइयो चढ़ै। बाप ना हमरा यहाँ रहे दै छै हिनका पर, न तऽ ओहो नहि रहती रह हम, से बुझ जाओ। माँ, एते सामान दै छै, सोना बाप। चानी, तब खूब अथी हीरा छै। मोती हमरा देले छी, पहन ले छियै, देखे नहि रे, छियै? एते माँ सोना दै छलै, चानी दै छलै, तब अथी छै माँ। ए हर सोना बेर छै चाँदी हमरा। लेके हम की करियै? चाहतियै की? हाँ? बैस ना। 3 साल बियाह के भऽ गेलै, बाल बच्चा होलै अभी तक? हमरा शौक नहि है कि बाल बच्चा खेलैती रह गोदी में? हैं है छी एतनी गो बनथा कहीं के आ सोने चांदी पर बात करे है। तऽ एतना चल मुजफ्फरपुर। एतबा टाका छै तका धिया पुता नहीं होते अहाँके कहूँ का के होल? मतलब ई है? 3 साल तऽ भऽ गेल। आ अगल बगल वाली सब नहि कहया कि धिया पुता कहिया भते? दूसरे नहीं हाँ के। हे भगवान, तकरा में की कमी छै मौगिया? तू कह की चाहै छै की से कमी बाज। छै? की कह कमी की छै? अहाँ चाहै नहि बुझै छियै कौन अच्छी है की चाही? हैं देखी तऽ हमरा नहीं बुझल है कि की कमी छै एकरा में। नहि। 3 साल की जहिया के लिखल होतै धिया पुता होबे टा करतै की? तऽ 5 साल में होइ छै। हाँ, 10 10 साल के साल बाद में होते हाँ। धिया पुता। तऽ- किया नहीं अहाँ चिंता करै छी? होबे करते, आइ नहि कल हो ई भेलै कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? बौआ रे, घर में मौगिया जिया नहीं देतौ रे। हमरा बेटा के खा के चलि जेतै, दोसर साग करतै। हाँ कहै छै कि आब एतबा टा से हमरा बियाह करा देलक बेटा, छोटका बेटा के फोटो देखा के। तऽ गामक आही एहन होइ छै कि दोसर के फोटो देखा दै छी, दोसर से बियाह कऽ दै छी, तऽ की भऽ गेलै? सबटा तोहर गलती हो। देखी तू जे हमर फोटो देखली लड़की वाला के, देखै छी हमर बियाह शादी होय है? ई को छोरा पहले से दुती है, बियाह भेल है तोरा सब कारण हमरे से पर भेलौ। सब हमरे पर इल्जाम लगो। तऽ इल्जाम सब किया हमरे नहि पर लगेबो? लगो। ई भैया भुटवा है, बंठा है, तकर बियाह भऽ गेलै। साला हम छी हटा कटा पाँच पाँच हाथ के, तऽ हमर बियाहे नहि होइ है। रे, तोरो भऽ जतौ बियाह दान, किया टेंशन होत रहा नहीं अहाँके बियाह, अहाँके माय जे करबाबे है जे गलती से नहि सोचै छियै। एकरे गलती हइए है, नहि तऽ बंठा के बियाह भऽ जेतै, हम सोझ साथी, तऽ हमर बियाह नहि होत? तोरो जहिया लिखल हेतौ होबे करतौ। जिंदगी में नहि होतै। जिंदगी में नहीं। देखै छी घटक आबै है तऽ घुरि के चलि जाइ है। एकरा पहिले से एकरा बियाह काज भऽ गेलै। नहि भेटै छै तऽ मौगिया घरमे तम करै छी। कही किछो के कमी दै छियै? आँ तब रहै छै, एते फायर रहै छै हमरा पर। नहि, हिनका पर फायर नहि रहियै। सब माय बाप के सुबह शाम चिंता आरती रहै उतार छै देथिन एकर। जकर बेटा बेटी सोझ रहै छै तकरो आ जकर टेढ़ रहै छै तकरो। तऽ हम सोचलियै कि तोहर फोटो देखा के एकर बियाह करा दै छी, माथा मौरी चढ़ि जेतै, तकरा बाद तू तऽ सोझे छै, तोरा तऽ कतौ भऽ जेतौ। हमर बियाह कता होते? आँय? के करते बियाह? कोई करे है? मौसी एगो लड़की बतेने छै, भऽ जेतै साल 2 साल में तोरो कऽ देबो। एकरा दुनू के हर हर खट खट पहिले शांत कर न रे बाबू। कथी हर हर खट खट होय? पूछी न की दिक्कत छै मौगिया के। भौजी कथी होय है? कथी नहीं हो से पूछियो ना भाई से। की भेलै हमरा भैया से हो? पूछै कहै छै छियै। 3 साल भऽ गेल हमरा। सामान दै छियै तब कहै कहै छै सामाने नहि दैया, नहि किछु दैया। सामाने से कहै हम छै चौक पर की घुमै लए करबै जाइ छै, सामान ओतऽ लेके? जाइ छै। न मार दै छै ताकि कोहबर में बैसल रहतौ मौगिया। हाँ, सामान लेके की करबै? हमरा शौक नहि छै बाल बच्चा ई खेलै की के। लेतै से पूछी न रे। रे हमरा नहीं बुझाइए। कथी के जोरी पर कहू? भैया तो सब कुछ देबे करे। हाँ। आ भैया के हाइट छोट है त काम काज नहीं मिले है, के देते काम काज? हमरा उ सब से मतलब नहीं छै। लड़का काम हमर काज एक बेर गेल रहे राजमिस्त्री संगे काज करे, ऊपरे से खस गेल रहे, लटकल रहे ऊपर बीच में तै न त नीचा खसल रहे त बेले जका फूट गेल रहे। तैया से हम नहीं जा दै छी, भले पाइ रखले कौड़ी रहू ने होतै। खोंचा में किया ने बैठा के रखे छियै? किया जाय दै छै बाहर? तो की चाहै छै? हाँ, बेटा गोदिये में से रखले रहू। बेटा से बिन बेटा के भजाओगे? हाँ, नहि, पूछिया काम धंधा नहि करथिन, खाली खैथिन भर थरिया के। धोची तोर बोली त हमरा आगे जका बुझाइए। हाँ, किया नहीं लगत अग्नि है। रे की दिक्कत है पूछी ना मौगिया से, हमरा से लड़ै छौ। हम कथी पूछियो ओकरा से? हिनका बता दिए सब बात, ईसा हेम है। रे छाड़ा एमहर आ रे, केमहर चलल जाइ छै? चलि गेल चाय पिएला। हिनका बता दै छियै हम तोरा सब सबके बात। जे मन में आबो न से कर। तू तो हमर जिंदगी त खराब कहिए देला, जिंदगी बर्बाद कऽ देला। एहि जन्म में के हमरा बुझा गेलो जन्म में हमर बियाह नहीं होतौ। जे करे बियाह कर। नहीं होतौ। रह तू सब घर। हम छी न बियाह करा देबो रे साधुआ रे। नहि एकर अलगे कमानी रहै छै चढ़े। मौगिया हमर बेटा आबै छौ, चुपचाप खाना पीना ओकरा तू दे, नीक जकाँ रख। अगर टेंशन में किछु नीच ऊँच कलकौ तऽ बुझ रख। हम नहि जानी घर सुन में अहाँ नहीं टिकऽ खिएबै देबौ। ना आगू में घर में नहीं टिकऽ देबौ। खिया देबै अहाँ। गे, हम के के खिएबै? सएह छी तऽ धिया पुता नहीं होतै। हाँ। हाँ? लोक तऽ कहिया? 20 10 साल साल पर होइ के छै। बाद, 20 साल लोक के तऽ बाद। 20 साल पर होइ छै आ 3 साल में उज बाहर बुझाइ भीतर लगलै जाइ छी तऽ। तऽ देखै छियै उन्हा हाँ? पर तर दै छै, कहिया होतौ कहिया होतौ। सुनै ने, अहाँके लाज लगैया कुरत? हाथ चंग कऽ देलक रे बाप। देखिए छोरा अहाँ के मन खिएबै पिएबै बना के, हम केना खिया दै छियै गरमे गरमे।